गोर लगै छी भैया। ए ठीक है मेहमान। ए ए तू नहीं करी पानी लेबा, मेहमान नहीं लिया। आओ बसू। हाँ हाँ बैठू। और सब केना है, सब कुशल मंगल ने? हाँ भैया, सब कुशल मंगल है। ए लक्ष्मी जी या चल गेलिए त। आओ ना, जल्दी करू ना। आरो आइए के हाल समाचार के नहीं भैया? सब बढ़िया है। अपन कहू की केना है, घर में केना की है माय बाबू? सब भौजी गोर लगै छी। हां, जीते रहो जीते रहो। लियो पानी। पानी? हां। बड़ी जोर से चलो, प्यास लाग गया। अच्छा अच्छा, ठीक है, नहीं कोनो बच्चू। देखियो चाय ताय की केना है, चाय पीबे? आ चाय नहीं पीबै। तो कथी पीबै? आ, कहलिए खाना खुआइ दो, खेबै? खाना खेबै? आ, छोड़ो ना खाना, नाश्ता रास्ते पर खा लेबै। बिदागरी कर देती ना तो सवेरे सकाल चल जैती। आइ रही ना जाओ। नहीं बाबू पिताते भैया। काल खनते एलिए, अखन ते जेबै त काल केना हेतै? आइ काल की आइए चल आबे के भौजी, बात बुझू ना। मेहमान नवाजी नहीं करबै त केना हेतै आइ? आ दोसर बेरी आबै त होती त न होतै। अब की करबै, आबै तऽ जिद करे मेजबान से, देखियो दया कत है। आ ओना बाबू छलिए टायर गाड़ी भेजाबे वाला। अच्छा। तो हम ही कहलिए बाबू के हाँ। छोड़ दो ना, हम बसे से चल जाइ छियो, कैला टायर गाड़ी भेजाबे, ओना लड्डी में फैसो देतो। हाँ अच्छा, तब भाई हाँ। जल्दी के खराब रास्ता खराब है अभी। भैया बिदागरी कर देती तो सवेरे चल जाती ना। सुनू ना। हाँ, कहू ना। अखने खाना बना ले, माउस उस लाओ ना, नहीं तो परवा उरवा। अब कहै छै नहीं आबै तऽ जिद कर रहल छी तऽ की परवा करबै? तो खा लू आइ। नहीं खाबै, रास्ते में मुरही कचरी खाइते चल जेबै। ओ आइ गे बहिनो के मुड़िए कचरी खिएब हमर ननद के। आ ढौआ देने है बाबू 50 गो रुपया। की करबै, नहीं पीछे देखियो केना छै बुआ के कहला ओकरा तैयारी करू। भैया आओ बैठू ना खताओ। अच्छा ठीके छै, लिअ, नहीं कोनो बात है। सिलाई आबै में कोनो दिक्कत नहीं ने भेल? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेला। ओ। बस पकड़ लिया चल लिया, आ वही से गोरे गोरे चल लिया। ए, बढ़िया के लिए तो अहाँ फोन कर दिए तो हम साइकिल भेजवा देतिए ने। नहीं चल लिया, धीरे धीरे ठंडाइते ठंडाइते। आइ हमहूँ हाट में जाय वाला रहिए की, तऽ कनी मशीन बिगड़ गेल रहे तऽ वएह के कहलिए कनी मरम्मत कऽ लै छियै हाँ। आ तकर बाद साँझ के जायब। ए, अहाँ एबै तऽ हमरा जानकारिये नहि रहै कोनो तऽ। ए आइए के चलिए बिदागरी के टाइम। ए हाँ हाँ हाँ, हम तऽ कहने रही जे अहाँ दोसर हफ्ता में आबि के लऽ जाउ। तो बाबू बड़ देखी छियै, कहै छी बहुते काम काज छै जो लया बिगा। नहीं नहीं नहीं, आब से तऽ आब अहाँके सामान भेल, आब हम सब की कऽ सकै छियै? हाँ। तऽ आब घर के काम काज देखऽ पड़लै ने, माइयो बाबू के केते लेट कर देलकी भैया। मेजबान नहि बुझै छियै, आब बेटी विदाइ छियै ने, कनी आब विदागरी में लेट सेट भइए जाइ छै, अपने एना धरफड़ नहि करियौ ने। ऐ देखी ना भैया, पूर्व भर से मेघ लागल है। नहीं ए जल्दी करियौ ने ये, अहूँ सब कते सिंगार पेटार करते सौसे रहता जाहे है। सवेरे आबि गेलै, भऽ गेलै भऽ गेलै। आ चल आयल, हाँ चल जेबै सवेरे सकाल। लाउ ना भौजी। असगरे अहाँ केना ई सब सम्हारबै, फेर केना ल लेबै के कन्हा पर धऽ के चलि जेबै। गाड़ी सब मिलत कि नहि मिलत, ओहो समस्या भऽ गेलै। आ मिल जेतै, एगो बस है ना, न होती बस तऽ ट्रैक्टरो पकड़ के चलि जेबै। गाड़ी नहीं नहीं मिलत तो घूम के आबि जा, फोन करो, हम साइकिल लऽ के ले आबि जाब अहाँके। नहीं नहीं, हम अपन ननद के ट्रैक्टर में जाए वएह जाए देबै आइ। आ केहनो तऽ चलि जेबै ने भौजी। आ छोड़ू ना, हाँ ओकरा आदमी छै, जेना तेना लऽ जेतै ने। लेके बाबा गे, आब की करबी, एने होइ छलै आब एला तोरा देखी 10 दिन नहि भेलो आ फेर मेजबान चलि एलो, तऽ आब की करिए? हमरो सबके तऽ फर्ज होइ छै ने, एना नहि चाही। चुप ना भौजी, अहाँके ननद है तऽ हमरो ननद है ना। नहीं कानू ना भैया, अकेला करू छी, मत लेट होइ छै। हाल की करिए के तो भैलिया, ओकरो हाथ दू दिन खातिर पठा देलियै, फेर लगा जाइ छी तऽ की करू? भैया नहीं कानू ना, अहाँके बहिन है तऽ हमरो बहिन है ना। अपने घर में जाए कि कोनो दोसर के घर में जाए है? ठीके छलियै, पानि तानि पिया दिअ बौआ के, पठा दियौ। बाबू कहल कि चलि आबे के सवेरे, मेघो लागि गेलै। पानि पिया दिअ बौआ के, लिअ मेजबान, जाओ। ठीक। के सुखे जाब। घर पहुंच के फोन करब, गाड़ी नहीं मिले तो फोन करब, फिर चलि आयब। चलू ना। बौआ जो। बाबू मारबे कर दिया। आया सुन ना। कहू ना। ई मेहमान कथी कह के चलि गेलै यौ? अहाँके ननद हमर ननद, अहाँके बहिन हमर बहिन, केना गेल? हमरो कहलक जे अहाँके बहिन छी तऽ हमरो बहिन छी। क्या तही आ गया तही विदागरी में कथी कह के चलि गेलै मुँह जोर से? ए बकलोल बुझाई हमरा ई। अलबट्ठा बुझाय हमरा। हमाय क्या ना अलबट्ठा चलै। हमर की तो से बाबूजी ने केलकै जे केलकै से। नहीं नहीं, अभी तक ले कहते छी। बढ़ा। बहिन के ननद घुमि गेल। भाई गाछी लग खार कर देने छियै। जमाई के कैला? हम गोर लागे के बिसर गेल छलियै। बाबू कहने छलियै जे सब कोई के गोर लगी आई। लिअ मेजबान। ई ढौआ ढौआ लेबे के तऽ चली बिसरि गेल। आउ जेबै भौजी। नहीं देबै, की करब, परंपरा ही है। हमरा के ना छोड़ के चल एलियै? नहीं जाइ छी, गोर लागे अलियै। हाँ, वो आई थी तो कनका देर कनबो करती ना आरो। सुन ना, खाली और कोई है गोर लागे वाला? मेजबान गाँव रहा। जाओ आओ, बौआ के छोड़ के आलो। अहाँके खाली गोरे पाइए ले पड़ल यऽ। जाइ छी। नमस्कार। नमस्कार। अहाँ सबके जो हमरा सबके ई वीडियो नीक लागल है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब आ कमेंट करे ले नहीं बिसरब। ओहिमे ललका बटन होते निचका, ओकरा जरूर दबा देबै। हाँ।